पिया लेने अइहा हो, लेने अइहा हो पिया झूमे का बंगाल से, लेने अइहा हो पिया झूमे का बंगाल से, पनिया के जहाज से हो, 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 पनिया के जहाज से पलटनिया बानी अइहा पिया, चल ले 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 अइहा हो पिया नाथिया पंजाब से। पिया ले ले गाना गाबू ने, बड़ी नीक लागे छै हमरा ये सुनै में। छोटकी हाँ, कतेक नीक लागि रहल छै। कहलो कि आइ तऽ कार कौआ बहुत करै रहल छै, ये लगै छै कोन कुटुम अइतै से नहि जाय। सही में दीदी, भोरे से हम सुनै छियै। एना सुनू ने, हम घर में एकदम से उदास बैठल रहियै, किया? लेकिन अहाँ के गीत सुनि कऽ हमरा रोअल लागि गेलै, हम दौड़ के एलियै। गाबू ने एकटा और। हमरा तऽ जे छै ने सुबह से जे छै अपन ससुर जे छै बुढ़बा, ओ कबाहट आबि जाइ छै, सबटा मूड जे छै खुशी में जे छै से पानी फेर दै छै बाजार। खुशी में पानी नहि फेरू बुढ़ौरा के कारण। एकटा गाबू तऽ गाबू ने, हमरा नाच करे के मन करै छै। सहिए। कनिया। अरे भगवान, जाहि बात के डर है से बोझा आबिए जाइ छै। कतऽ से जमराज जे छै से एकदम खड़े रहै छै मोखे की धैले। भेल? कथी लए बुझू ना। भन भनाइ छै? सीधा लगै छै मुंह उठा के चलि आबै छै। बाबूजी, हिनका तऽ सोचबाक चाही जे कोन जे छै से गति में हेतै हमर बेटी पुतहु सब दुनू, से नहि जाय। आ आ घुसि आबै हिनकर छै। चलि जाय पुरान बूढ़ पुरान के छै दूरा बथाना पर रहि के कि अंगना में चलि आबै छथिन? कोनो जे छै नयका बड़ छथिन आँय? मतलब ओते दिन खोखी खखार बेटा छलै तऽ नहि कऽ कऽ एलियै। आँय? आँय? आब खोखी खखार कऽ कऽ अबियै? ए कह ने जे खाइ लए दै के नहि मन छ तऽ एब लगबै छियै। आँय, बेटी जकाँ मानै छै तोरा दुनू आदमी के हम। दीदी, बुढ़वा एना नहि सुनतै। कहू ने, खाय लए नहि बनल छै, बस बात खत्म। ए बुढ़वा, चश्मा हटाइला नहीं तो लगता तोरा थप्पड़। ए बुढ़वा, बात हमर मान ला, नहीं तो लगता दू हाथी लाठी। चुपचाप चल जा से कह मुंह देलियौ। जका मुंह नहीं है, मुंह जका मुंह नहीं है, पाउडर का जी करता है। हाँ। ए बुढ़वा, कजरा लगाए ले, फिर न अइया जबानी। ए बुढ़वा, कजरा लगाए ले, फिर अइया न जबानी। सही कह रहल छन बाबूजी छोटकी। हाँ। चुपचाप चल जाथिन बथानी पर, आ अंगना में रहे के कोई अधिकार नहीं छन हिनका। और जाथिन की? और जाथिन की? लथिन। आराम से कहै छी, चलि नहि जाओ। हेतौ। जा रे, नीक रहता, नीक। नीक नहि हेतै तोरा सबके। सुनथिन। नीक नहि हेतौ। पुतहु के लोक आशीर्वाद दै छै कि नीक नहि हेतै, नीक हेतै। तऽ ज्यादा नीक कर्म करबह तखन आशीर्वाद देबह। दीदी, हैं? एना नहि नीक बुझू, कर्म दुइए करबे नहि करबह, मारू, हैं? तब लाइन हो हमरे जायत। जकाँ पिलुआ फड़ता तोरा। गे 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 बाप रे बाप रे, गे गे रे बाप रे बाप, गे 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 गे। कथी मुँह में का जे सब लाठी हम ठेस देबै, जे कोई नहि करि हेतै सामान जे पुतहु से हम जे करि देबै। हमरे नाम छै लालमुनिया, छोड़े वाली नहि छै। ई दूटा दाँत छै ने। बुढ़िया तऽ मरि कऽ फुलबरिया गेलै आ हिनकर एल मगत रे होइ छै। जाइ छी दवान। दाइ के दाइ, ई कबाहट बुढ़वा भऽ गेल। सब ला मगत होइ छै, एकरा ला मगतो नहि होइ छै। ले। आँय? ले जो, निकल। जाथिन। निकल। भागथिन। निकल। जब खाय ला बनतै, जब दोवन बथानी पर रहथिन, लेकिन एक बार नहि आबि सकै छै। कहियो तऽ। हाँ, आब जे छै से एकदम लेकिन मूड मजा सही आबै। में खराब कर दै। खराब कहिए देलकै। की की करबै, की करबै? एको डरी कतऽ से मुंह उठा के चलाबै छै, मरबो नहि करै छै बुढ़ौरा बुढ़ा कहीं के। जे दियौ, कहै छै कि झुमका झुलनिया भाल दे दीहा, दिल न कोन सौतीन के दिहा, दिल न कोन सौतीन के दिहा, नथुनी त भले दे दिहा, दिल न कोन सौतीन के दिहा, आ दिल न कोन सौतीन के दिहा। कते दिन भऽ गेलै दाइसँ भेँट कयला। जाइ छै बेटीसँ भेँट कऽ लेबै, भेँट मुलाकात कऽ के, बड़की बेटीसँ भेँट कऽ के, छोटकी बेटीसँ, तकर बाद जेबै तऽ मुलाकात कऽ लेबै। बाप रे, दाइ गे लालमुनिया। बाबू, आइए, गोर लागै छी। नीके रह, नीके रह, नीके आउ रह। आउ, बैठू बैठू। नेमहान ने अंगना में नजर आ रहल हो। आथिन, बैठू बैठू। गेलखिन हन ओनही कहूँ घूमै लए। छोटकी, हैया देखियौ ने, हमर बाबू एलखिन। बाबूजी, गोर लगै। नीके रह दाइ, नीके रह। गे नीक छ? मे दथि कहलहुँ की हाँ। से पानि आर लाउ ने हाँ, लाबै भऽ छी। गेलै ई सबके कोन जरूरी है कतऽ बाबू हाँ कहलियै की जे माय आर केना छ सब ठीक है कल हाँ कहलियौ भौजी माँ आर जे है ने हमे पूरी पका देलको हन दालि के जा। बाबूजी। बुझली फूट धऽ के पानि लिअ देख हमर माय के पता छै जे हमरा बेटी के दलपूरी बड्ड नीक लागै छै हाँ, तें हाँ। लेलकै। बाप रे ताहि खुशबू दुआरे। कते आबै छै गम गम करै छै छोटकी दालपूरी आँ राखू ने राखै छी के माय जा जा बाबू खालिए पानि किया पी लेलहो तऽ खाना जे छै से आब तोरा लऽ कऽ आबै छी छोटकी खाना परोसने आउ हाँ आबै छी आबै छी अखन जेहा बनल छै सेहा लऽ कऽ कथी आउ। सब बनेलही हन ई दालि भात आर तरकारी आर चटनी देखही टिकू हम तऽ लेबा। खाए के आयल छलियै एखन घर से बाबू अखन नया नया जे आम के टिकला छै ओकर चटनी जे छै से बड्ड सवदगर से बनेलियै हन बुझही बुझही हे ये लियो बाबूजी हाँ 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 खाओ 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 खा बाप रे बाप अब तुरंते एलियै हम हम चल के कहियै। तुरंते खेबै तऽ फेर पचबो नहि करतै ए, की हमरा हेतै गे अखन जे छै से बाबू खा ले बाबू हाथ दियो तऽ रुक जा साइड में चला साइड लाओ में ना चला। हम धोइ दै छी हाँ हे, बाबू इमे, इमे, इमे। कनि पानि अखन लगा, आराम पानि से खा ले आ ओहिके बाद राति में जे छै से हम खीर बना देबै मखान के हाँ ई सब की जरूरी है कनि खीर उर बनाबे के लेकिन दीदी हाँ। बाबूजी कमजोर नहीं भऽ गेलै कते दुबर पातर भऽ गेलै की करियै हमर भौजाइ समय से खाय ला नहि दैत हथिन हमरा बाबू के ऐ, ध्यान भौजिया भऽ गेलै। सब। मेहमान कतऽ गेलै दाइ गे गेलै हम पेठिया हाँ। बुझी कथी लए हाँ गेल हेतै कुछ कुछ लाबै आर ले बुझा साग पता सब। छलै कि मेहमान के जे हम आबे वाला छियै हाँ गेलै हन आ मछली मुर्गा आर कहलियै कुछो लऽ लेब तऽ देखी गेलै देखी लाबै ले देखी ए ना सुनू ना हाँ, दीदी हाँ। बाबूजी के अथाई राखि लियौ ना भौजाई सब नहि देखै छै ओहिठिन हाँ हम तऽ कहै छियै बाबूजी के जे तोरा कोनो चीज के घटी छै तू रह आ हेतै तऽ के? किछु ने माइयो के कहबै आबि जाइ ये तू बता छै आँय? बेटी के दरवाजा पर कहीं बाप रहलै हन ओ तऽ बुझी मुश्किल से तोरा घर के कने पानि पी लै छियौ भोजन कऽ लै छियौ बाबू ई की कहि रहल छो जेहने वही को एक सब बेटा जन्मैल हो ओहि को एक सब तू बेटी के जन्मैल हो त की तू पराया समझै छो से नहीं रहबो देखी दाई हम आब तोहर माय बाप नहीं छियौ जहिया तोरा कन्यादान कऽ देलियौ तहिया बुझही तू दिन पराया पर भऽ ठेस गेलही पहुँचाबै छै आब जे हो हाँ। तोहर सास ससुर भेलो माय बाप बुझली हम तोहर माय बाप नहीं भेलियौ हम तऽ मेहमान भेलियौ 10 दिन आइए 10 दिन महीना भरि पर 2 महीना पर 6 महीना पर एबो भेंट मुलाकात कऽ के चलि जेबो गे बे गे बे हम बाप के की जवाब दिए लेकिन उ ससुर के बजर खसुआ के त एक चुरू पानि हम देबे नहीं करबे लेकिन आखिर बाप छै हम की कहबै सास तऽ मरले ससुर के हम कम मरि जाय बाबू की भेलौ कहलिए कि आराम से खा ने आ- खाइ छियै नहि हाँ एतरे आइ भोरे से का कौआ एते करै छलै से हम कहियै जे किया लेकिन देखो आबि गेलो किया ने आबै छौ तोरा बेटी मोन नहि पड़ै छौ बाबू नहीं के महींस बियाल हो ने आ हमरा बगैर महींस केकरो दूही ने दै है जब तक हम ने दूहली तब तक केकरो हाथे ने लगा दे दे है अच्छा खाओ ना बाबूजी खाओ ना तऽ खिरसा लऽ कऽ नहि एलहो बाबू ए खीर सा बिसोइ गेलै ओहि बीच में फोन लगबैत रहियो तऽ फोन लगबे नहि करो हाँ मोबाइल खा खा हाँ। खा खा बाबू खा खाइ छियै ने खा खेबे ले करै हो। छियै की खा। खेबै किया नहि बाबू मखान के खीर बना दै छियो आ अथी सबटा हाँ काजू किशमिश सब चीज दऽ कऽ मालपुआ बना दै छ किया तऽ तोरा बड्ड पसन्द रहै छ ने हाँ हाँ किया नहि किया नहि सुनू ना बाबूजी के लरम लरम अथी बना देबै हाँ। पुआ जकाँ नहि बनै छै आ अगर दूध जे जे दूध के बढ़िया से जरा के बाबू खाओ पुआ खाओ समझ खाओ हाँ ओहो देखी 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 सामद की हाल समाचार सामद ठीके छै छोटकी ठीक छी आइ कतऽ से बुढ़वा कबाहट चलि एलै अनकर बाबू बाप के तऽ खाइयो नहि बाप होइ छै हँ आ अपन बाप पाप होइ छै खाओ खाओ सामद हाँ। ई की बजै छी अहाँ नहि कथी बाजब जे सच बात छै समझ सएह कहलहुँ ने देखियौ ई की बजै छी जहिया हम अपना बेटी के कन्यादान कऽ देलियै हाँ। तहिया बुझियौ हमर बेटी पराया भऽ गेलै आब तऽ अहाँ ओकर बाबू भेलियै ने नहि, पिता नहि। समान अहाँ भेलियै नहि। गार्जियन तुल अहाँ भेलियै हम नहि भेलियै हम तऽ पाप भऽ बात गेलियै तऽ करिहे पहिले खा हम ले। पाप भऽ गेलियै बुझलियै समझ की कहब बुढ़वा कबाहट आबि अब गेलै। खाओ हम की कहब खाओ हम दरवाजा पर नहि छी नहि सुनू समझ कहू ने आखिर की बात कोनो दिक्कत हमर बेटी कोनो गलती करे है समय ई अखन हरा बनेलक हा अब से नहि कहब अखन बनेलक हन कि कखन बनेलक हन बुझलियै लेकिन हम एलहुँ हन तऽ हमरा निकालि के देलक हन। समय ई भोजन करै ला हम तरस गेलहुँ बुझलियै ना हमरा भात दालि देखला कते दिन भऽ गेल एक चुटकी नहि सेवा बर्दाश्त नहि खाइ ला एना जाइ छथिन चुप आँय? हम उपराग नहि दै छियै एहने संस्कार बेटीके देने छियै आँय? अनकर बाप बाप अपन बाप बाप भऽ गेलै। अहाँ शांत रहू। ई बुढ़वा तऽ सब हमरा बाप के कहि रहल छै, भऽ सकै छै हमरा बाप के की की दिमाग में चलऽ लगतै। देखियौ ई बुढ़वा कतऽ से पागल चलि एलै। सुनू ने, तऽ बुढ़वा कहिनो करि कऽ रोकू ने। केना है कहियौ ने हमरा बाबू के, जे बाबू पहिले खा ले तकर बाद। अहाँ शांत रहू, शांत रहू। बाबूजी पहिले बैठू ने, खाउ ने। तू हट, तू छोड़ इधर तक। बाबू तोरा इहे संस्कार देलियौ, इहे संस्कार देलियौ कि सास ससुर के बेइज्जती करही, मारही पिटही आ भूख रखी। आँय जे हम तोहर बाप नहीं भेलियौ, बाप तोहर ई भेलो, गार्जियन तोहर ई भेलो, हम तऽ मेहमान भेलियौ, कहियो एबो कहियो नहीं एबो। आ समय तू हमरा भोजन कराबै छै, हम अगर नहियो खेबै तऽ चलतै, लेकिन ई अगर भूखे रहतै तऽ तोरा पाप आ लिखतौ। समय एकटा बात और, तऽ अखन की कहलक जे घर वाला गेलै हटिया नदी गाम में नहीं छै, ओ बाहर चलि गेल छै। एहि बेटा रहितै तऽ हमरा ई दशा हैत रह, एहि दशा। लेकिन तोरा से हमरा ई उम्मीद नहीं छलो, नहीं उम्मीद छलो। गलती के लिए तोरा सन के कुकाला बेटी के हम जन्म देली। हम तऽ कहली कि सीता सन के बेटी हमरा जन्म भेल हन, ई घर से लेके बाहर तक, नैहरा से ससुरा तक हमर नाम रोशन कऽ देलक। यौ समय आ करत, हम लेकिन तू तऽ उपराग घिना नहि देला, दै नाक कान छी। कटा तू देला। तऽ जन्मदाता समय छो। हम उपराग नहि दै छी। समय बस हमरा सामने आइ अहाँ हाथ अहाँके जे देखलहुँ हम अहाँके बेटी देलहुँ, प्रेम से बुझली? भोजन करैत देखलहुँ, हमरा नहि रहल गेल। देखियौ बस की बस सब भऽ समय रहल छै। बहुत भऽ गेल। हमहूँ अपना बेटा के जन्म आब हम देने तोरा छी। ऐठन के नहीं हैं? अंजल भी नहीं कर सकै छी, भोजन की पानी भी नहीं पी सकै छी तोरा ऐठन। नहीं, नहीं। खा ले अपने। बाबू ई बात नहीं करऽ। नहीं समझ अगर तू हमरा हमरा दरवाजा ओहिठाम से के पानि बहुत नहि कर लै पीबहो, छै यौ। खाना नहि खेबो तऽ ई बेटी कोना उधार हेतै? ई की कहि रहल छौ? कहै छै केतनो कुछ होइ छै तऽ बेटी आइ रूसल बेटी जे छै से नैहरा के 12 बरस जे छै से आशा रहै छै। बाबू एहन नहि करि सकै छौ। हमरा तू नहीं कुछ कह, हमर नहीं प्यार पकड़। अगर प्यार पकड़े तो ससुर के पैर पकड़, जे बाप तुल भेल तकरा प्यार पकड़ा, माफी मांग एकरा से, एकरा दही तू खा ला। माफ कर देथी, माफ कर देथिन। हम बहुत बड़ा अत्याचार और जुलुम करै छलियै हिनका साथ। समय आइ तक हम एकटा खराब वचन नहीं कहने हेबै दुनू के बेटी, बुझलिए? पता नहीं, चलो माफ कर देलिए, दुनू के माफ कर देलिए, लेकिन बाबूजी आइ हमर बाबूजी एलखिन तऽ सबटा अहाँके कहि कऽ हमरा आँखि खोलि देलखिन। नहि तऽ एते दिन हम सोचै छलियै तऽ ससुर छथिन पराया छथिन, और बाप तऽ जे छै से हमर ई छथिन जन्मदाता, हिनकर मान स्थान हम सबटा करबै, हिनका नहि करबै। ओ हमरा वायरस जे छै बुझलिए ने दिमागमे समय घुसल रहै। आइ, समय अहाँ आइ भोजन कान रहे, अहाँ आइ भोजन करू। खुलि गेलै। नहीं समय हम भोजन कऽ लेबै। बाबूजी, पहिले चलऽ देखियौ। हम भोजन नहीं करब, जब तक अहाँ भोजन नहीं करबै तब तक यहाँ तक यहाँ के पानी भी नहीं पी सकै छी। आउ हाँ, भोजन बाबू। करू, अहाँ भोजन करू। हम नहियो खेबै तऽ चलतै, लेकिन अहाँ खाउ। बाबू खाउ अहाँ। तू खा ले ने, हमे जे छै से हिनका लए दोसर खाना निकालै छी। नहीं, हमरा सामने में समझ खेतै, हम नहियो खेबै तऽ चलतै। खा दियौ ने बाबू। माता पिता के तू जते कल पे भी न तेते तोरा पड़तो। समय हाँ 10 दिन भऽ गेल भात दालि तरकारी देखला। अच्छा खाउ ना समय। तऽ सूखल रोटी भेटै छलै, भेटै। खाउ ना, खाउ ना, आब एना नहीं है। खा लेथिन आब, जे हम गलती केलिए से बहुत बड़ा जुलुम केलिए, आब नहीं के छते। अब पहिला जब ही खाना बनते ई खैथिन, ओहिके बादे हम दुनू दियादनी खैबै। आइ के बाद एहन गलती नहि करबै बाबूजी, अहाँ आबि कऽ आँखि खोलि देलियै। देखी दाई, बेटी घर के लक्ष्मी होई है। एकटा बेटी एहन होई है कि उजरल घर के बसा दे है, एकटा बेटी तेहन होई कि बसल घर के उजाड़ि दे है। तऽ तेहने हेबा के चाही, हमरा बुझलिही? आरके सब बाबू बहुत ई बात हम नहीं सोचलिए रहे, आ नहि जानै छलियै। हम कहियै ई ससुर छै पराया भेलै, ओहि पानी दियौ, पराया पानी के दही, रूप पानी में हम दही। देखै छलियै। अस्थिर से खाथिन बाबूजी, और जे छै से हम दालि भात भुजिया सब आनि दै छनि, चटनी सब। समझी और कुछ लेबै? समय अहूँ खैयौ ने। नहीं, अहाँ खा लेलियै बस भऽ गेलै, हमर पेट भरि गेलै, बुझलियै? ओनाहितो हमरा फेर छोटकियो बेटी तर जाइके है भेंट करै ला, मुलाकात करै ला। अहाँ खाउ, अहाँ बाबू, खाउ। आइ रहि जाउ ने, काल्हि चलि जाउ। नहीं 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 नहीं, कनि हमरा जेबऽ के मेहमान रहितौ तऽ रहिए जेतै, लेकिन मेहमान तऽ परदेश चलि गेलौ। नहीं बुझै छियै, एकटा घरके दिक्कत होइए, एकटा रूम हो, दूटा चौकी हो, दुनू अपने सुतै छै, हम कतऽ रहब? हमरो दिक्कत होत राति भरि। बाबूजी माफ कर देबै, हम जे छै ने से कहलियै पेठिया चलि गेलै। हम माफ कऽ देलियै तोरा, दुनू के माफ कऽ देलियै। अच्छा ठीक है, खाओ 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 आराम से। देख लेलियै दर्शक बंधु, अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह देखै छियै? एकटा बुझियौ अपन बापके फर्ज निभेलियै हन। कोई भी अपना बेटी के बियाह करे, शादी करे है तो लोग समझा बुझा के करे कि बेटी तू दोसर घर में जाइ छी तऽ साउस के ससुर के जहिना अपन माय बाप के माय बाप बुझै छी तहिना साउस ससुर के माय बाप बुझी। कोई भी बाप होय चाहे माय होय, लड़की के हमेशा घर बसाबे के कोशिश करे, ना कि घर उजाड़े के। तऽ जे गलती हमर बेटी केलकै से गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि। माता पिताके चरणोमे चारो धाम होइ छै। जते माता पिताके सेवा करबै तते अहाँ सबके मेवा करत, बुझलियै? ताहि दुआरे सास ससुरके हमेशा सेवा करू। सास ससुरके कखनो अहाँ सब पराया नहि बुझबै। अगर हर औरत, हर महिला अगर अपन सास ससुरके अपन माय बाप समझे लगतै तऽ कहीं भी वृद्ध आश्रम नहि अहाँके देखैके मिलत, कभी नहीं।